विश्व पलटिछि कि भारतीय कफ सिरप गंबियारे 66 पिलांक मृत्यु पर भारत रे अलर्ट। भारतीय कफ सिरप को नहीं हुर चेतावनी। भारतीय कफ सिरप को नहीं आरंभ होइछि जांच। विश्व स्वास्थ्य संगठन स्कानर रे रही भारत रे प्रस्तुत होउथिबा कफ सिरप। गंबियारे 66 छोट पिलांक मृत्यु एक कफ सिरप जोगु हेउथिबा नै करा जायछि आशंका। एक भारतीय कंपनी द्वारा प्रस्तुत 4टी ज्वर थंडा और काश सिराप उपरे सतर्क सूचना जारी होइछि। एही सिरप जोगु छोट पिलांकर किडनी समस्या देखा देउछि। एने पिलांक मृत्यु होइथिबा अभियोग होइछि। एही आधार रे विश्व स्वास्थ्य संगठन पक्षरु भारतीय कंपनी माइडेन फार्मास्यूटिकल प्रस्तुत करिथिबा 4टी कफ सिरप और कोल्ड सिरप को नहीं अलर्ट जारी करा जायछि। लोकंकु व्यवहार न करबाकू अनुरोध करिछि हु। यार जांच आरंभ कर देछि विश्व स्वास्थ्य संगठन। समस्त 4टी सिरप प्रेमेटाजाइन ओराल सॉल्यूशन, कोफेक्समोलिन बेबी कफ सिरप, माकफ बेबी कफ सिरप और मैग्रेव एन कोल्ड सिरप हरियाणा स्थित फार्मास्यूटिकल्स द्वारा प्रस्तुत करा जाउछि। कंपनी ए पर्यंत केवल गाम्बिया को ए सिरप बिक्री करिथिबा जणा पड़िछि। तेबे कफ सिरप विषय में सेप्टेम्बर 29 रे सूचना पाइबा परे भारतर सर्वोच्च ड्रग्स नियामक प्राधिकरण सेंट्रल ड्रग स्टैंडर्ड कंट्रोल ऑर्गेनाइजेशन बा सीडीएस को यार तदंत आरंभ कर सारिछि। आज जाए ए कंपनी सिरपर क्वालिटी और सुरक्षा नहीं कौनसी ग्यारंटी दे नथिबा कहिछि हु। तेबे 4टी उत्पादर नमूना गुड़िकर लैबोरेटरी जांच जना पड़िछि जे एथिरे प्रचुर मात्रा रे डाइथाइलाइन ग्लाइकल एवं इथिलीन ग्लाइकल रही जहाँकि ग्रहणीय नुहे बोली कहिछि हु। यासो गाम्बियारे होइथिबा 4टी दूषित बा विवादीय मेडिकल प्रोडक्ट पई अलर्ट जारी करा जायथिबा नै कहिछि विश्व स्वास्थ्य संगठन। तेबे गत जुलाई शेष में 5 वर्षरु कम बयसर पिलांक मध्यरे किडनी समस्या मध्य देखा देथिला। एने खोलताड़ करथिले गाम्बिया सरकार। ब्यूरो रिपोर्ट न्यूज 8 ओडिया।